मट्टी तेल के गेलन करू तेल के गेलन आ साग सब्जी एहिमे सबटा ऐंठ जेतै आ सुनै छियै या हाँ ये आओर किछो लेबै कथी लेबै हे ई पिन्हू तऽ एहिमे से कोन पिन्हबै कथी कपड़ा हक फक कथी करै छियै ये नहि पिन्हू ने पिन्हबै तऽ कथी पिन्हबै हम कथी छै सेहो बुझै छी कथी छियै सातटा सुपारी के मालिक छै मंजन के बेटा छै बाबू मरि गेलै तऽ की भेलै तब शर्ट पिन्हू ने ये बाजार जाइ छी तऽ ओहि नहिए जेबै अरे कुर्ता ने आउ ना कुर्ता है कोन कहाँ कुर्ता जी पिन्हू अहाँ शर्ट पिन्हू नहि तऽ बेस्ट हाँ बेसी फटांगरी नहि देखो की सुनू ने कनि सुनू ने कहै छी कथी कहै छियै अहाँके जे छै से अहाँके जे छै दुल्हा सात गामके मंजन छी आ चिन्है एकोटा बच्चो नहि छै चिन्है नहि छै के चिन्है अहाँके रास्तामे हमरा सङ्गे चलू ने हमरा नमस्कार मंजन साहब नमस्कार नमस्कार की हमरा नमस्कार पिन्हबै कहू तऽ हमरा ना कुर्ता नहीं ना आनि दै छी हम कुर्ता अरे जे मर्यादित ड्रेस छै से ने लगेबै जे कहै छै सएह लगा लेबै यार पिन्हू कुर्ता ई छै मर्यादित ड्रेस और सुनू ने ये इहो सब लेने जेबै तऽ मट्टी तेल लेबै ने यौ करू तेल लेबै ने ओहिमे साग सब्जी आरू हरदी कनि लिअ पड़तै तऽ चलू ने ओतऽ डिब्बे पैकेट और में कीन लेबै तऽ ओ सब कथी बैठ के जाइ छियै झोला झंटी भक खुबला सामान लेतै कनि कनि के की तब तऽ की कहै छी दूओ दिन ने जाइ छै आ सटि जाइ छै तऽ कहै छै कि जे बड़ी खे उड़ौनी छै तुरन्ते सठा दै छै हँ आ जाइ छै खुल्ला सामान चिक चिक के लै लए छनाक छनाक मारैत रहै लोहियामे हम नहि देखै छियै तऽ एक रत्ती से छोड़ि दियौ ने ई सब की टाँगि के लए जेबै ये चलू ओहिनागे चलू ओतै कीन लेबै अरे तोरी बातो ने कुछो बुझै छी की बुझबै बात कोन ये सामान अथी लेलियौ ने कथी सलगा कोन सलगा ई आ साँझ पड़ि जेतै जाड़ हेतै ने एकरा सलगा सुझाइ छै कतऽ आइ काल्हि जाड़ होइ छै साँझ के हँ ठंडा लगैत रहै छै कनिक साँझ कऽ अहूँ जे छियै ने ये कनिका अपनो चेष्टा करू ने देहके कोना करबै तऽ नीक लगतै हँ ए, सलगा कोन बेजा छियै ई? गंजी हमर नहि खींच देने रहिया पिन्ह लियौ ने एनाहिए कुर्ता के देखै गेलै तरमे मंजन नमस्कार मंजन साहब नमस्कार बाप रे हमर कम पदवी भाई तऽ सपने के दुनिया में रहै छै कहै छै नमस्कार एकरा धियो पुता नमस्कार करतियै तऽ कहतियै हँ करै छै लिया ओकरा की चिन्हा गेलै अब आदमी की चिन्हा गेलै चलू देखियौ देख ने ने अरे की वाह कहै छी बटन लगा लगाना है अहाँके कौन यार हम मंजन चौक मंजन छियै एते बड़ा के मंजन छी तऽ अहूँ मंजन भेलहुँ ने हँ ये छियै ने तें एहन झोल बथुआ पीने छियै झोल बथुआ चलू मतलब यार लिया हम नहि लाबू बुझलियै कि नहि अहाँके जेनाइ यऽ तऽ जाउ आ नहि तऽ छोड़ि दियौ हम जाइ छी भरि रास्ता ओ बकै वाली हम नहि छी सब बुझि लियौ चलू लियौ रहू ने हम ही लै छियै तऽ लियौ ने जल्दी बाप रे कते की कहाँ स्टैंडर्ड बकने लिख देने फुरतौ हँ। रास्ता आरमे जेबै की कहतै कहतै देखी कनिया केहन छै ओ की कहाँ बकने छै अरे बाप रे कनिया केहन छै कनिया कनिया जकाँ छै बर बर जकाँ छै केहन छै तऽ ओ बकने केना छै की एना बकै छियै ये तो केना कह नीक से हाथमे लियौ ने लेने छी तऽ हमरा जेना हेतै तहिना लेबै चलू अच्छा चलू तऽ जाउ आ सुनू ने की भेल आ हमर टायर वाला चट्टी कतऽ छै ये कोने गेलियै हे छोड़ू ये टायर वाला चट्टी की पिन्हबै ओहिना खुले टांग चलू लोगो देखतै तऽ हँसतै हँसतै कथी लए ओ चट्टी जेबै पिन्है लए आइ काल्हिमे ला चपले पिन्ह एकरा ऊपर कनि खोसि दिअ दियै खोसल नहि है अहाँके ई पकड़ू ई पकड़ू फाड़ा जल्दी पानि करू ये पकड़ाने से हमरा लोगो देखतै तऽ की कहतै ए बाप रे बाप कहै छै धनि पमारो की नाक समा हाँ ये धनि चुप पमारो अहाँके तऽ फकरे रहैया बुझलियै कि नहि जखनी देखी तखनी बस फकरा स्टार्ट कर दै छै रस्तामे बुझलियै ने ओ की करै छै ओकरा ऊपर करै छै ए हम करबै ने ए नीचा करू ओकरा नीचामे अथी लागि जेतै ने कथी लागि जेतै रहू ने की की करै छै एकरा की की फुरै छै आ नहि फुरै छै हाँ। पकड़ू एना आब भेल माथा मे के बथायल छै। चलू। आ एकटा बात कहै छी। की कहै छी? पैसा जोड़िए जाड़ि के लए जाइ छियै तऽ बाजारमे फाड़ि जे छै से ई नहि कहबै ओ लेबै ई लेबै। तऽ जते चीज जरूरी है तऽ से नहि लेबै? हँ, जरूरी वाला लेबै। कनि ओने से दूरे से रहू ने ये। से किया? लोग देखते की कहते, कनिका हटिए के रहू ने। भैंस देखै छियै ताकै छै। ताकै छै तऽ की करैए, ताकै छै तऽ एना राड़ी उगारि देलकै, भए गेलै। केक रदी खैरो तैरो छीट दै छै। एबै ने तब दए देबै खैरी। अहूँ जे छियै ने जाइतो कला ओ कामे सुझै छै। आबै छियौ, आबै छियौ, तुरते चलि एबै। चलू। हे। की? सुनू ने। की भेलियै? अबरी दाबी जे छै। की? अपना आरके सुनू ने। की ये? अपना आरके लड़िते ओतऽ जेबै। कतऽ? 20,000 थान। लड़िते जेबै? साइकिल पर नहि जेबै? साइकिल से साइकिल चलाय लए गरू लगैया, लड़िते जेबै? और ये हम एक रति प्यार से गप करैत रहै छियै, अहाँ एना झरकैत किए रहै तऽ अहाँ छियै? बोलियै तहिने बोलै छै तऽ झरकाबै नहि ये? हाँ? बोली, बा, केहन बोली कोन बाजै हमर कपारमे ई बथायल छायल नहि छायल। ए। हमर की है? 7 ठिन से हमरा देखै लए आयल रहै, बुझलियै? हँ, तऽ की भेल? 7 ठिन से नहि करलियै हम बियाह, बात करै छी, चलू। ओहो सब तऽ अरे ही दुकान बाप पर रे गवार छल, तें देखऽ, नहि करलियै। कनिया देख केहन ब्यूटीफुल, एकरा देख कुल कुल। रो तोरा कोनो चीज कमी छौ? ई की लेल बटा जोका करने रहै छौ? तऽ बापो पुरखा के नाम मिट्टी में मिलल है रोजो। ए, कहै छै चल चली सदा जे निमहा बाप दादा। सदा तऽ ओहनो सदा नहि बनि जो जे लोग कम से कम पुरखा के नाम बेची। पुरखा के कथी नाम बेचै छै रे? नामो तऽ तू बुड़ा देलही गे बाप पुरखा के। कपड़ा नहि पिन्हने छियै। ओहिना ओहिना झलबटा जकाँ करने जाइ छै। कनिया दही कते सुन्दर छौ, आ एको दिन कम से कम कनिया के अधो अनुपात में तऽ रह। आ तोहर कनिया सुन्दर छौ नहि नीक छौ से कहल गेलियौ? एना जे चलै छै रस्ता पर नहि तोहर बाप पुरखा के नाम चलैत रहो ताहि लए कहै छियौ गे। अखनियो नाम चलै छै रे। चलै छै, सात टा चलै छै। सुपारी के मंजन छै रे। छुछे मंजने टा बने छै तऽ हुलिये लागै छौ केहन मंजन छै। सुनलियै या की कहिया लोग? की? हाँ। देख कनिया कते बढ़िया छै एकर, देख जा। एहिमे बेइज्जती के कोन बात छै? 10टा बात कहलक अहाँके, अखनी कहै छै बेइज्जती वाला कोन बात छियै? संगे संग पढ़ै छलै। हँ हँ, ओ छोड़ा संगे संग पढ़ै छलियै। मजाक केलकै, मजाक। अहूँ जे छियै ने मजाक करै हमरा छी। ओकरा होइते चलिते रहै छै मजाक। की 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 कहि देलकै कहू तऽ? ओकरा हमे जे छै ने दोसर टाइममे ओकरा हमहूँ किछो से किछो कहबै। ओकरो भोरिया जाइत रहतै संगे संगे, अहाँ देखबै हम कहि कऽ बदला सधा लेबै। अच्छा चलू। अथियोमे लेगबै वला तेल लेबै? कथीमे? केशवरमे। हँ ये, लेबै ने। पहिला बाजार पुगबै तब ने लेबै। अहाँ तऽ छियै रस्तेमे तऽ सब बखानी करू। नीके बात पूछै छियै छी तऽ की सब लेबै से? रे भाइ, कतऽ? बाजार जाइ छी गो। कथी लए? कनि आरो किछो किछो लेतै। कनि मोटी तेल आरू कनि करू तेल आरू सटि गेल छै। इएह ड्रेसमे? मगर कोन भैया छै? ओ बकलेल बहुरिया, देखी तऽ केहन छौ। लोग की कहतौ? लोग की कहतै? कम से कम ओ एहन ड्रेसमे छै तऽ तोरो शर्ट पैंट लगा लेने रहो। बाप तोहर मंजन सात सुपारी के बेटा तकरे छी। हँ, तऽ ई मंजनिये कुर्ता छी। आ ई की छियै ई? धोती छै ने, देखै छी पाड़े वाला धोती। ओहि जमानामे लोग पिन्हाइ छलै। अखनी कते महगा छै मालूम छौ? कते मे लेने रहियै कनिया ये ई पटनामे? से अहाँके ने था हैत। एना सुन ना। 1700 भारू के छै। तोहर बाप बूढ़ रहो धोती कुर्ता लगबैत रहे। हँ, तऽ मंजन बाबू मरि गेलै तऽ आब मंजन के भेलै? तोही भेलही तऽ शर्ट पैंट लगेतै ने, ओकर बेटा छियै ने। बेटो शर्ट पैंट लगेतै तऽ मंजने के हेतै? ओ बहुरियो के कम से कम कनि लाज राखी जे लोग की कहतौ। लोग की कहै छै? बहुरिया केहन सुन्दर, अपना केहन दशा। ई टांगि लेने छी, ई टांगि लेने छी। तऽ करू तेल नहि लेबै, माटी तेल नहि लेबै, एहिमे साग सब्जी नहि लेबै? ड्रेस कोनो छै ई सब जब नहि लेती तऽ आइ काल्हि बाजारमे गेलने भेटै छै सब चीजके। आखिर तैयो ओकर चारि आना इज्जत बचतियै ने। ए। आ कहै छी मंजन के बेटा छी, आइ बोकने छी। ई की छियै ई? गेलन छियै। ई तेल नहि भेटै छै? ए, खाय लए भेटै छै तऽ बहुते बुझै छै। बहुते बुझै छै। तहूँ तऽ मंजन के बेटा छी ने बकलेलहा। रे ए। ए, जो बकलेल अपन काम कहिया कर। तऽ नीक गप कहै छियौ तऽ डले। सुनलियै? अहाँ कहलियै जेबै तऽ 10टा लोक गोर लागतै, नमस्कार करतै। की छियै 10टा बात कहैया लोक सब? एना गाम घरमे छै से नहि करैए, बुझलियै? सुनियै ने, जहिना हमर मंजनीसँ सीमा छै तहिठिना से जे लोक देखत हमरा नमस्कार। और कनी दूरा चलू ने। आब भए गेल, आब हम नहि जायब, बुझलियै कि नहि? अहाँके जेनाइ यऽ, अहाँके व्यंजन अहीं पर भारी। हम जाइ छी, जाउ। हे सुनू ने, हे एना सुनू ने। नहि जायब आब हम बाजार, जाउ। हाँ, एना सुनू ने। की भेल? छोड़ा सब मजाक कर दै छै तऽ अहाँके ओहिमे की लगै छै? मजाक करै छै यार, एहन एहन बोली बोलै छै, मजाक करै छै। हम नहि जायब। है बोली कोन बेजा कहलकै? है सुनू ने। की है? बाप रे बाप, चलू ने अहाँ अगाड़ी अगाड़ी चलू, हम कनि 3 किलोमीटर पछाड़िए रहबै, तब आ सामान किनैत कला हमरा फरमा फरमा देब, तहुना चलू ने। तब कहै छै ने बाप लत्ती फती आ बेटा कदीमा, हमरा नहि हैत, बुझलियै कि नहि? जाइ छी हम घर, जाउ। अरे सुनू ने, है की है? की भेलै से? नहि जायब हम बाजार, जाउ अहाँ, बुझलियै कि नहि? तखन से बड बेइज्जती हम सुनि लेलियै। चलू ने अहाँके रिक्शे पकड़ चढ़ा दे। नहि जायब कहलू ने हम, जाउ अहाँ। ऐ ककरो मोटरसाइकिल जाइत रहतै तही पकड़ चढ़ा देब, अहाँ चौक पर रुकब, हम एबै पछाड़ी से। सुनै कथी लान छी? कहै छी ने हम नहि जायब, आब नहि जायब तऽ नहि जायब, जाउ अहाँ। ओ झोला झंटी सब कुछ लटका के हमरा नहि हैत आब जाय। अरे तरी तऽ सामान आर नहि लेबै? तऽ जाउ ने लेबै, तऽ हमरा कथी लए कहै छियै? हँ, हुलिया धुन केहन छै? एकरा तऽ नीक कपड़ा आर कहलियै पिन्है लए तऽ के सुनै छै हमर बात? मूर्खा नतन, लए जायब हम। है कोन कपड़ा बेजा छै? ते तनी कुर्ता 3 मीटर के कुर्ता था, तनी ककरो मंजन के नहीं छै। सुनो ना। की भेल? बात करी प्रेम के हम, बात करी प्रेम के हम समझै बेकार हो। मिलल घर वाला हमरा अनपढ़ गवार हो। अरे तोरी हमरे गीत हमरे पे भारी। तऽ हैत ने ये, अहाँ छेबे करल छियै तहिने, तऽ की कहब अहाँके? नहि जायब हम बाजार, जाउ अहाँ। है ना, सुनो ना। की? आब जे छै से अहाँ जे छै ने, अहाँ दूर रहू, हम दूर रहबै, आ इशारा पर बात हेतै, हेतै? नहि हैत हमरा। अहाँके नहि कहत कोइ अगर घरवला छै तऽ अहाँ अकेले जेबै तऽ की भए जेतै? हम नहि जायब, कहू ने जे हम जाइ छी, फेर ओना से 10टा लोग बात कहतै हमरा। जाउ अहाँ, बुझलियै कि नहि? हम जाइ छी, अपने चलि जेबै। आओर किछो बिसरलो छै? नहि छै बिसरल, जाउ ने, जे मन हैत से लए लेबै। रामझुगनी 1 किलो लए लेबौ। जाउ ने लए लेबै, 1 किलो लेबै कि 1 पौआ लेबै? अरे तरी खाली हमसे लड़ैत रहै छै ई छोड़ा सब जे ने, फटहवा छोड़ा सब सबटा हमरा हरदम जहीद। आब तोरा आरके कनियाके लए कऽ बाजार ई पूजी लाल आ ई जे छोड़ा जे छै बक्का मारबै गुड़े ना मुँहे छौ। अच्छा चलि गेलै तऽ की भेलै? आब दसगर पैसा छूटि गेलै ओकरे संगमे। है रे जा, अरे सुनू ये भात तेरी का पैसे लाग छै। शगुन खराब छै, नहिए जेबै हम बाजार बरू। आइ मांगियो चाहियो घर से प्रेसियस कल काल्हि जेबै बाजार। चलो नमस्कार यो भैयारी दीदी बहिन काका भैया भतीजा, अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करे छियै? अगर नहीं बुझलियै तऽ एहि साइड क्लिक करियौ ने, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलतै देखे लिए। यौ हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।